ले जा जाबे। ए आम ले जा जा। ए आम ले जा जाबे। ए आम ले जा जा। कथी? कोन आम छ? मालदह। मालदह छ? हाँ। देखियो। लिउ ना। केना दै छौ किलो? 100 रुपये। केना कल होगा? 100 रुपये का लिए। हाँ, ई आब 100 रुपये कत है आम हो? हाँ, 130 रुपये है। हम 30 रुपया घट जैसे कमे करके बेचै छियै। हाँ, तोरे ले बिकाइत हेतै 130 के आ 400 के। कोनो हम आमे नहि खाइ छी। 400 के नहीं कहलियै, 100 रुपया कहलियै। हमरा बुझाय कुछ ऊँच सुनै छी की? हम ऊँच नहि सुनै छी, तू ही ऊँच बुझै छ, बुझली कि ना? कथी? ई है। 100 रुपया आम खा के देखियौ, अहाँ खबै ना तऽ आठी कथी सीधे आठी एना कऽ के चुसबै। ओते बड़ा नहि आ ओहि छिलकाब। आठी में से आठी निकाल लेब अहाँ चटते चटते, तेहन आम है, पूरा चीनी चीनी फेल है। हाँ हो, अगर चिनिया जे फेल रहते तऽ लोग चिन्नी के ला खैते, चाय में धका आमे बोल। अरे बा, तऽ चाय में जे आम भर जे धरबै तऽ चाय तऽ फाटि जाय। तब ओहन बात कथी ला बजै छा तू? बोलू कते दू? हाँ, पहिले मोल जोल कर, तकर बाद हम आम लेबो, लेबो 2-4 किलो। बोला केना देबो से कह। कहली ने 100 रुपया भेल, 4 किलो लेब तऽ 5 रुपया छोड़ि देब। हाँ, तीन सौ पंच 4 किलो में। हाँ, ले ना, बड़ बढ़िया आम है। आम लेब दीदी? कोन आम छी? ई तऽ कलकतिया आम छियै। हे। ना, मालदह कहै। मालदह है। मालदह। कलकतिया, कलकतिया अभी कतऽ है? केना किलो दै छियै? 100 रुपया। 100 रुपया कहै, देखियौ तऽ 100 रुपया कहै, कतऽ आम है ये? आम खा के लोग तब सठैयो वाला छै, तू 100 में लगले छ। एहि दुआरे तऽ दाम बढ़ि गेली जे सठल है। हाँ, सौंसे दुनिया बेच के आइ जा के कहाँ दो 100 रुपया कह दै छै। ठकै देखो, लैया। ठकेला नहीं लिया, हमर बोहनी नहीं भेल है, 5 रुपया कम कर देलियै। 4 किलो लेब तऽ 395 रुपया हो जाइ छै। आ बोहनी हमर खराब नहीं करू। सुन, एगो बात हम कहै छियै। कथी? हम 5 किलो आम लेबै। हाँ। आ हमहूँ 3 किलो लेबै। हाँ, तऽ लिउ ने, तऽ लिउ। सुन, पहिले दाम हम खरियार लेबऽ चाहै छी। हाँ, बोलू। सुन, हम कहै छी, हम दाम के दाम लगा हाँ, दै नीक छी। दाम करू। 50 रुपया किलो दह। है। आ दा 5 किलो देबा तऽ। केना यहाँ 5 किलो ले लेबै चाहे 10 किलो ले लेबै तऽ घाटा लगा के दे दू। ये हम तोर गर्दन काट के थोड़े ना मांगे छियै। देखो। ठीक है, कहिया 50 रुपया? ठीके नहीं कहै छै आम हमर या ठीके ऊ कहतै। हो, हमरा बुझा तू ही कि नहीं आम वाला नहीं छ, बहुत अभी गांव में। तऽ बहुत अभी तऽ खाइब ओकरे से 50 रुपया। हाँ, तऽ रही ना बमोई दै छली 50 रुपया। तऽ बमोई दैत रहली 50 रुपया। ई जैसे मालदह है, बमोई से इम्पोर्टेंट है ई। हाँ, इम्पोर्टेंट आ फोबन छोड़, वो तो हमने जान छै, बुझै छी इंग्लिश। हे, आम के वना खेला हम पटकी ना छी। देबा से कम 50 रुपया लगा देले, अब एक हे रुपया ना सुन, बढ़ा हे, ना घट। हमरा मोल मोलै नहीं अभी करे जाय से 80 रुपया ललू, छोड़ू। हाँ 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 हाँ, ई पूरा क्रैक के आम बेचै छै जे 80 रुपया दे दियो। तू अपना भाव आब तऽ आमे थोपि देना छा। हम्म। तऽ ये ना अगर पछाड़ी नहीं ताक। ये आटा आम बेचै अहाँ सब कहियो जिंदगी में आम खैले छी? जते तू नहीं बेचित होबे ना वैसे हे, ज्यादा खा हमरा लेले। आम में जे फिरली तऽ कहि दै छी भागो, हाँ, भागो। देबा के नहीं रह से पैसा है नहीं है, घोड़ा चला कहती से आम खाइए। तोरे घोड़ी चला हो तो घोड़ा काला तो मुंह चीर के धर दे। ए अपने मने मुंह चीर दे भाई, ये करना लोल फाड़ दे भाई। हाँ, फाड़ दे, दे, दे। करना मुंह ना लगाबे तो कथी करबी? हमर बोनी खराब करब। तोरम बोनी खराब कर ले। बोनी ना खराब कहै कर। छौ 50 रुपया किलो। अहाँ कहबी जे है से है भाव फेकने है ना लेते ना ले। आम खाई के शौक है, संग में 2 रुपया है जा नहीं। जा, तोरा संसद बहुत अभी कर। जाओ हो, जाओ जाओ। ई, हाँ, संसद बहुत हे कहि दै छी। ई, तेहन आम ना आब भाई। कोरी फुटल छौ आमे में वा। हमरा आम में कोरी कोरी आया के मुंह में कोरी फुटल है। बजर खसिया तोरे मुंह में जे कोरी बजर फुटल। खसती तोरे देह में कोरी फूट जतो। आ, ये ना जे गाड़ पर तो मुंह में लखवा आ ये ना जे गाड़ी सुनबे त तोरे मुंह में कोरी फूट जतो। अच्छा, मुँह हाक दै छै ता ना कर बिकलै कि हे, बिकली भर के चला जाओ आओ। हे, जा जा, ए जा सामने। आओ जाओ जाओ। एहन बड़ आम बेचै बला आबै अपने छै। मने जेने से कह देबे। जा ना रखना ना। आओ जाओ ना, जाओ ना। छोड़ दो, एहन आम आ, जाओ ना जाओ। आम खाइया, मुँह केना? आम के छिलका खाइ के सकतिये ना है। आम खाइ अबैया छिलका खाइ लागी जुड़बे ना करते, बहनी खराब धऽ देने कह देलक, मूड खराब कह दैया। एहि गाँव के तऽ मर्दे सब है बेकार, मौगी के तऽ जाइ छै अथिये कर। ए, ए, आम वाला आम ह? हाँ। केना दै छ? हैं? केना दै छ आम? आ आम हौ, आम जे पूछै छै, एहि गाँव के आदमी सबके आम के खाइ के शक्तिये न है। कैला फरफर करै छै आ सूट बूट लगा के हीरो बनै छै। आम खाइ के शक्ति है? ए, ओते लबर लबर नहीं ए, बात। कथी लबर लबर कैला? 2 रुपया संग में हेबे न करै, आम खाइ अबै छै, आम के छिलको मिलतो मर दे नहीं तर। आम खाइ छै पितला रहले, हमरा औरो पितला लड़ाबा सब पितोरे पे झाड़ देबो हम। ए महाराज, तू आम के बात कर न तू। आम के बात जतल संग बैठवा है, आम खाइ के हटावा। हे संग में ढौआ है नहीं हते से तोरा कोन मतलब? हे केना नहीं मतलब है ढौआ मार देने इधर। हे मन में तोरा कथी है? हे संग में है एको गो रुपया है आ सुरपुट लगा ले चके जो बाप छी। अरे तोरा इससे पहले कहले कि रुपया रहे न रहे, तू आम के भाव कहा ना पहले? कथी आम के भाव? कथी आम के भाव कहियो? केना दिशा किलो? हिम्मत है 200 रुपया है, 200 रुपया निकाला, 200 रुपया से निकल जाए तो मुझसे पूरे हम आम दे देबो। हाँ शक्ति मर देने दा आम खाइए, शक्ति है ना ये आम अब यकीन है। आम केला मूल्य नहीं केला आम जका टिकोला जका कहै छी से। ए रुका कथी रुका? हिम्मत है तो निकाला 200 रुपया। दै छा केना किलो से पहले बात कर। किलो के तो 200 रुपया हाथ निकाला पूरा करेक्ट में दे दे हमरा ना तू कुत्ता पोस दिया। हन लेबा मर दे आप कथी मुंह तक तक जा। 200 रुपया के हमरा औकात हाँ, नहीं नहीं है औकात। तोरा अखनी मुंह पर मारबो 200। ए मुंह पर मारी 50 रुपया निकलबे नहीं करते 200 रुपया मुंह पर मारी है। कहै छी दे पूरा आम तू। हां पूरा दे देबो। मर्दा बजा के बात कर। मर्दा बजा के बात कर छियो निकाल। मौगी जगह बात ए कर। मर्दा बजा के कर छियो बात 200 रुपया निकाल हम पूरा करे के दे देबो। ई 200 रुपया तोरा सब बुझा है के रह ले पकड़ धरे पूरा आम। दूरे बा देख ला रुपया के बात कर छा तोरो खरीद ले अखनी रुपया से। हो हो भाई साहब हो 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 रुका हो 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 भाजी हो हो भाजी हो रुका हो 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 आप रुके वाला गप हो ना। गरीब आदमी जाओ हो रुका हो ये बात खरीद के सारा बोले हो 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 भाई हो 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 बोल रुका रुका कथी रुका नहीं रुका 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 भाई हो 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 हे व्यापारी आदमी छै सुना ने कहै छै हमर बात। व्यापारी तपारी हम हो नहीं भाई हो गोर लगै छै हो हे पीठ खीस पर बोल देलियो जहाँ से ई मौकी में हर जहाँ से ओहि टोला में हमरा पीठ लहरा देने छल ओहि पर तोरा पीठ पर कहि देलकै 200 रुपया तोड़ल न तो भाई ई पैसा ला है गोर लगै छै माफ कर दे है कुछो नहीं। गरीब घर में दूगो धिया पुता तोरा पीठ लहरे के हमरो लहरे है ना ना तोरो लहरे छै दूगो धिया पुता है छोट छोट धिया पुता है जे नहीं व्यापारी आदमी छै जे नहीं जे 2 रुपया लऽ के जेबै तऽ कथी कथी नूनो के दाम न होतै। अब खाओ नहीं खाओ हमरा मतलब नहीं है। हो मेहरबानी नहीं, कुछो नहीं। है रुका ना रुका ना है रुका ना है शांत कर न पीठ है शांत कर। हम बहलोल छी तू केला बहलोल बनै चाहू हम गधा छी तू महा गधा केला बनै। हे तू आरो हमरा खून कर ना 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 हो भाई हो है गोर लग हो, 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 महा गधा हो छी, भाई है भाईजी है है भाईजी है भाईजी कह जी है भाईजी, भाई, जा भाई। ना है तू महा जा, हो हो भाई हो है है दूगो धिया पुता के बेरी कहिया भर गया गोर लगै छी भर कर 6 महीना के दे दूधो के पैसा न दियौ है 6 महीना के हमर जा ना पानी पिया दिया दूध के पैसा नहीं होता है ई पैसा धरा है माफ कर दा सब तोरा बुझा पूरे गांव में केना काम है। 100 रुपया 2 किलो दऽ दै छियै 2 किलो जो छै हम 2 किलो के पैसा 2 किलो दऽ दै छियै भाई गलती भऽ गेल है माफ कर दा है। तो 2 किलो नहीं 4 किलो लाब 4 किलो 2 के 50 रुपया किलो न होतै मालिक फिर तोरा जुर्माना हुआ चाहिए ना जुर्माना है माफ कर दाना कथी कहलो जेबी में पैसा है ना ना हां हां बुझ गेलियै आम खाके औकात हां छिलको खाके औकात हां हां हमरा भूल भऽ गेल है भूल भऽ गेल लाब 4 किलो हां 4 किलो केना होतै 2 किलो होतै 200 रुपया है व्यापारी में 4 किलो देबह कि न देबह? भुस्सा पहले तू थूका ना है गोर लगै छै है 4 किलो ला मतलब 100 किलो राख लेबह ना है गोर चलब 4 किलो तू लो है मालिक घाटा लगती है घाटा लगे ना हमारा बा है तो लो जो हो भाई हो तो लाबो 4 किलो है जहे से एमे 100 रुपया औरो दादा दऽ दै छियै हो भाई हो कहे गरीब दुखी आदमी छै हमरा जबान से निकलि गेल तऽ कनिका सुन एकटा काम कर 3 किलो लाब 1 किलो छोड़िए दै छियै लेकिन बड़ी जिदा छा तू हो बड़ी जिदा तोरा तोरा भाषा पर जिदा छी हम भाषा जे है से हमरा खराब नहीं है बुझला कथी कहियो देख पीत खीस नहीं रख व्यापार जे करे ने उ पीत नहीं रखे आ पीत खीसे रख त इएह हाल होता हो की कहियो आइ जे हमर बोहनी खराब है ला कथी में धऽ दियो लाबो ना हे राख ना देखै छो बेसिए बेसिए जाइ छो ला हां हां बेसिए बेसिए सोना जका तौले सका जा बेसिए सोना जका न तौले जो भाई हो ला देखो बराबर हो ना हां बराबर है लाबो कहै छ बेसिए दिसिया बराबर है भाई हो जाइ छियो 2 किलो भेला हां हां त माफ कर देना है माफ कर है गलती तू स्वीकार कर हां गलती से अब आई के बाद एहन जबान हम न निकाल मुंह से हो ओहिया नहीं कोनो गांव में कतौ नहीं हो ठीक है जा जा होते ला बाबू केनो के जान बचल।